गाल तऽ नहि छू देलियै समधिनी के एना तऽ नहि बाँहि पकड़ि के माय, के माय। लेलियै समधिनी के अरे ई ई आई रहे अभी अरे शांत रहू ना सब ई कुटुम कली हम देख लै छी एनी आबू एनी आबू तऽ मर मर भगाओ अरे जेहन करनी और भरनी हो राघव साहब अहाँके अगुवाई खराब है। लड़का वाला सब टाइम दे 2 दिन से फेलो कर दैया, आइयो डेट देने या, अभी तक जैसे आयल हन नहि। देखै छियै फोन धरा के कहने छल जे अबै छी, अभी तक आयल हन नहि। ओह हाँ हेलो, कहाँ अहाँ सब रुकि गेलियै? अच्छा अच्छा आबि रहल छियै? हाँ हाँ अच्छा 10 मिनट पहुँच जेबै? हाँ हाँ आओ जल्दी आओ, सब व्यवस्था केने छी हमसब, आओ आओ आओ, लेट नहि लगबै, समय भी बहुत भऽ रहल छै। आओ अपने के आ 2 दिन समय सेहो फेल कऽ देलियै, आइ नहि फेल करबै जे हमर गाड़ी पंचर भऽ गेल, ई भऽ गेल, ओ भेल, से सब नहि बाजबै। आओ आओ, इंतजार कऽ रहल छी, आबू आओ, सब व्यवस्था छै, आओ। ओह 10 मिनट तऽ भऽ गेलै आओर नाश्तो पानीके व्यवस्था भऽ गेल छै, अभी तक कुटुम्ब सब एलै हन नहि। अच्छा भऽ गेल, टाइम तऽ भऽ गेल छै। आ अच्छा आओ, प्रणाम प्रणाम प्रणाम, आओ आओ बैसू बैसू, आओ बैसू बैसू। कहाँ गेलै? नमस्कार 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 नमस्कार, आओ बैसू बैसू। प्रणाम चाचा। आओ आओ बैसू, खुश रहू खुश रहू, बैसू। केना सफर रहलै? बड़ बारी बड़ थाकि गेलहुँ हमसब। कनी वहाँ दिक्कत है जे रोड कनी सही नहि है। आ ओहो रोड बनै वाला छै, बहुत जल्दी ही बनि जेतै। और बारिशो भऽ गेल छलै जे कनी कीचड़ छलै, हाँ हाँ दिक्कत बुझायल हन। अच्छा। बड़ा परेशानी। गोड़ दुखा गेल हमरा सब। गोड़ तऽ कुछ पैदले पैदल लिअ से? चले पड़ल। तऽ एगो टेम्पू हमसब उतरि कऽ टेम्पू सँ, हाँ। सोनकी सँ, आ तऽ पैदले एलियै। परसू कहलियै जे गाड़ी सब आबै छै मोटरसाइकिल से, पैदल समझि नहि एलहुँ। नहि भेलै ने, गाड़िए खराब भऽ गेलै। ओ, तऽ टेम्पुए से लिअ? हमर बेटा जे है ने, हाँ, हाँ। की कहै छी, भरि दिन मोटरसाइकिल कनि सनि उड़ैत रहै है। अच्छा अच्छा। तऽ यहाँ आब की भेलै नहि भेलै, हाँ। खसि पड़लै आ गाड़ियो खराब भऽ गेलै। अपनो ताहि लऽ कऽ गाड़िए से लिअ, टेम्पुए से लिअ? हाँ, तऽ आब बेटा के देखिए कि गाड़ी पहिले ठीक करिए। नहि नहि चलू ठीक छै। हँ, तऽ दवाइ उवाइ करा देलियै हन। अच्छा। बचवा के। हाँ हाँ। आ गाड़ी तऽ बाद में ठीक करा लेबै। आ तब- टेम्पू तब- टेम्पू सवारी वाला टेम्पू छै, हमरा गाँव में तऽ गाड़ी हइए नहि एको गो। ठीक छै ठीक। है ना? अच्छा, सवारी देखिए, वाला नहि छै। फसल बढ़िया भेल है, गेहूं भेल है? आ नहि से तऽ गेहूँ एहि बेर आ भगवान जे है बरसो के रोकि के राखलक। हाँ हाँ। एहि बेर तऽ नेहाल भऽ गेलौ समधी एकदम। आम के धन फसल धन। कहू, आम के फसल कहू। बड़ नीक, बड़ नीक। आम तऽ है बचल, बिहार में बहुत आंधी तूफान आयल छलै। बिहार में तऽ हमर झड़ल गाछी, है, हमर लेकिन आ हमर बढ़िया। गाछी, अपन गाछी जे छै ने, हाँ हाँ। चारू तरफ नमहर नमहर जामुन के गाछ वाला गाछी सब छै, बस अच्छा, ठीक सब। छै। आ अपन वाला जे है, 12 कठवा गाछी, अच्छा। बगीचा, हाँ हाँ। ओहि में के आम 100 लीटर बचि गेल। सएह। सर अपन कहल जाय, अपन गांव घर के अपन कनी जे से बतैयौ। गेहूं हम जे से तैयार कऽ लेलहुँ, खोप में राखि देलहुँ। अच्छा। ठीक छै, भूसो ढुआ लेलहुँ, सब कुछ नीचे हम तऽ भूसा बेचिए देलियै। अच्छा, अहाँ बेचिए माल देलियै। जाल हम पोसबे नहि करै छी। ठीक छै, हम सब कुछ नीचे भऽ गेलहुँ। सोचलहुँ एगो बचिया यऽ, मान मर्यादा से हाँ। नीक नीक लड़का हाँ। घर मिले। हाँ। आ कहली साली तऽ हमरा मालूम भेलै कि अहाँके लड़का बढ़िया है, उत्तम ग्रेजुएशन सोच। कंप्लीट है, सही छै। सेहो पता लगल। ग्रेजुएशन केने छै तऽ। केने छै। हाँ, तऽ ताहि लऽ कऽ हमहूँ सोचलहुँ कि जे से मास्टर मास्टर साहब से रिश्ता कहिए टा ली, जुग जमाना हाँ, खराब छै हाँ। एखन, तऽ हमहूँ सोचलहुँ। हिनका लड़का के हमही पढ़ेने छी। अच्छा, अच्छा। बहुत- आ टीचर छियै की? जी जी। अच्छा, अच्छा। अपने। लड़का पढ़ै लिखै मे ठीक छै? बहुत बढ़िया। गामे के भेलखिन माने आओ। आओ समझी। समझी? हाँ। एहे बचिया भेल अपन। अरे नहीं नहीं नहीं, हम परिवार है ई। परिवार है। हाँ हाँ। अच्छा, अच्छा। ई हमर घरवाली भेल। नहीं नहीं, भऽ गेल छै जेना। हमरा मन भेलै साड़ी में बुझाय बचिए के बोला नहीं, के चाय नहीं, पानी हमर दुआरे। सब- हाँ, बुआ, खाओ अहाँ। मेहनत लागे छै ने, तऽ खर्चा मेंटेन करे पड़े आ छै। बचवा हमरा तऽ बुझाया कि समय चश्मा लगेने छथिन, लेकिन कम देखाय चश्मा में ना समय। हाँ, नहीं, नहीं, पढ़ाइ तऽ कम देखाइ छै कनी। चल। समय तऽ अहाँ तऽ बचवा के दरभंगा से बजा ली तीरा सेवा पानी के लिए। अहाँ बचवा के माल दियै? अहाँ अपना बचवा के सेवा हमर करै छी। लड़की एकेटा यऽ, नहि मालूम अहाँके? ओ, हाँ, हाँ, हाँ। के कहलकै अहाँके बचवा दरभंगा में? ओ हमर छलै भतीजा दिया के हुनकर लड़का छै। हाँ। अच्छा अच्छा। हमर तऽ एके गो बचिया है, ताहि लऽ कऽ धूमधाम से शादी विवाह अच्छा, करब। अच्छा। आ समय साल खराब छै अलगे। बुआ उठा चाय बुझलियै? पी सकै छथि। चलू पहिले चाय पीब लिअ, बात सब तऽ हेबे तऽ गपशप हेबे करतै। सर अपनो जे है हाँ, से होइयो नाश्ता करियो। लियो सर, अपनो लियो लियो। अच्छा हम ले रहल छी ने, अहाँ छी के से लिया दूध के समझ। बौआ चाय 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 तू पिया। हाँ चाय पिए। लिया ना समझ चाय। हाँ हाँ लाओ ना चाय। वह बिस्कुट तू हमरा डायबिटीज जो है हम नहीं खा सकै छी। लिया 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 बोल। हाँ, लिया लिया हम तऽ बिस्कुट सब खेबै। हम ए की रहल खेबै? खाओ खाओ। सब नहीं खेबै यौ? लिया समझ बिस्कुट खाओ। दियो दियो बड़ दियो। की कहले अहे सनक सुंदर है बिस्कुट। ए, सब है। कब हम ओना तऽ हम बिस्कुट नहि खाइ छी बुझलियै। हाँ हाँ आब समझिनी देलकै ने तो दूर से चल के हम नाश्ता चाय जब नहीं पीबै रिश्ता एतऽ तो दूर की बात रह जाइ एतऽ छियै ने कोनो यौ। सब दिन कोनो एतऽ आयब अहाँ ओतऽ की? हाँ तो सर कनी मुद्दो के बात कयल जाय, कनी लेटो भऽ रहल छै। ठीक है अहाँ सब बतिया, हम आबै छी आरो किछु लेने नाश्ता पानी के सामान। और कुछ खिएबै समझी के? बौआ तू चाय पिय ना? चाहिए तऽ पिए छै, तू कहाँ कहाँ कुछ बात करै छ। धिया पुता छै चाय पिय। पीबू चाय पीबू ठंडा हो जाए। ये मैं के मैं अभी तक बिस्कुट नहीं खेलिए अहाँ सब। नहीं नहीं हम खाइ छै तऽ खाइ छै। हम तऽ लिया ना खाओ ना समझ कनी आर खा लिया। बाप रे बाप ये माय गे, अहाँ खाओ ना। नहीं नहीं हमरा तऽ बुझते छियै डायबिटीज छै। एतनी बिस्कुट खेला से कथी भऽ जाए? ए एनी हे नहीं खा सकै। मास्टर साहब अपने खेता अपने हाथ से, अहाँ अपने हाथ से हुनके हाथ नहीं देखै छै। छियै, नहि खाइ छियै। चायो बहुत मीठ बनेने लिया, छी। लिया, खाओ। बाप रे मना हमर केने समझ के तऽ चिकन छथिन ना। भगवान आयो बौआ अहाँ खाइ पर ध्यान दियौ ने, खाउ ने तऽ की कहाँ अहाँ नजर अहाँके एम्हर तऽ नजर कथी कऽ रहल छियै? लिया, लिया, सर खाओ। अपनो चाय पियौ। ए हमरा बा ए नहि ओ तऽ खाओ ना, खाओ अहाँ सब, हम आबै छी कनी काल में, खाओ। हमरा गे तऽ मैं गे मैं हम खानो चढ़े छै अभी तक हिनकर सबके बिस्कुट चाय खत्मो नहि भेलन। हमरा तऽ एके जगह ध्यान है। अहाँ कथी ला छम छम कऽ के दौड़ दौड़ के आबै छी? एक बेर तऽ देलियै चाय नाश्ता। या सब मतलब खाना बनेने छियै तै खाना जे बनेने छियै तऽ बुझलियै हम ऑर्डर देब तब ने एबै। हाँ, छमकि के जाइ छी, छमकि के आबै चलो, छियै, ठीक है, समझी के देखबै छी जे बड़ सुंदर छी। हे हे अच्छा हम खा लै छियै ने। खाओ ने। बाप रे नहि। की भेल अहाँके कनिको लाज उज नहि होइया? जे लाज कथी के, समय हमर छथिन तऽ मजाक नहि करियै समय से। कहे भेल नहि गेल आ कहे जे फन्नमा के अथी समझी कहे ला। समझी अहाँ किया गोसाइ छियै? देखू ई बात ठीक नहि होइया समझी। ठीक है बैसू, हाँ, नहीं, बैसू। झगड़ा नहीं करू, बैसू। नहीं नहीं हम भात चढ़न बात चूड़ी नहीं, ई सब गलती बात है। बैठू सर बैठू, अहाँ बैठू। मास्टर साहब हो ना चाय हो ना। बैठू बात सर सब अहाँ ठीक बैठू। होइया। बैठू सर अहाँ बैठू। मास्टर ठीक छै। साहब चाय हकरवा पियौ ना। कनी तोरो बिहेवियर ठीक नहीं बुझा रहल छौ, कनी ठीक से रह। अरे हाँ, केनो ये एलियै तऽ लड़की देखे एलियै, तू लड़का वाला भेलै आ हमरो कुछ इज्जत प्रतिष्ठा है कि नहीं? ए उमर साहब मास्टर एना साहब, करबै यौ? ए, हमरा एहिमे कोनो गलती हम के लिए समझा- बौआ अहाँ शांत रहू। बौआ तऽ तू तऽ छेबे ने छह, हमरा कोनो गलती के लिए कोन तीर रखनी। मारि ई देलक? तरीका है यौ? नहि, नहि, अरे, कोन- व्यवस्था है। नहि चाचा कोन तीर मारि देलक बताबू अरे, कनी ई तऽ दिल है नहि। अच्छा हमरा परिवार के लाइन मारै छल। नहि नहि आहा एक समय कोन गप बाजि रहल छी? इएह तरीका है। जुलुम वाला सम्बन्ध जोड़े बात ले। ना जुलुम वाला सम्बन्ध बात जोड़े ले लेलियै ए, यौ। जुलुम वाला बात अपन बाजि रहल सम्बन्ध जोड़े लेलियै ना। अहाँ चुप ना सर, हम समझा केना रहल चुप छी, रहियै? समझा रहल छी। मास्टर साहब ई सब व्यवस्था लेकिन ठीक नहीं है। आहा, बैठू ए, बैठू सर हाँ? बैठू ए, बैठू। बौआ तरीका से रहू, कुटुम्ब करे अहाँ बैठू हम सर। कथी कहियो? ये मैं गे मैं अभी तक चाय बिस्कुट सब रखले कैला ते हल्ला सब केने छियै? तो अहाँ कला घुरि घुरि के आबै छियै? अहाँ के आवाज सुनि के एलहुँ तू हन। तऽ देखै छियै कोई छिछोरा वाला मन छै, देखै छियै हरदम ओहे ताकत रहै अहाँके। समय कैला ए, करै छथिन। सुनू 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 मास्टर साहब शांत रहो, एक सेकंड शांत रहो बौआ। हाँ समय फेर समझ नहि कहू हमरा के। सुनू ना सुनू ना। देखू अहाँ रुकू समझ ने, नहि की कहै छै सुनहो तऽ दियौ। नहीं नहीं समझी नहीं, अपने नहीं खिसो। फेर देखू, फेर समझी नहि कहियो अखन। हाँ, जे बेटी के बात बियाह करऽ करबै तऽ दियौ। सब सब ठीक भैया, कर सर, दियौ। रिश्ता जोड़े संबंधी बनै छियै तऽ कनी बातचीत केनाइ जरूरी से छै। मास्टर सिखाइयो। साहब मास्टर साहब एक सेकंड अहाँके मने नहि सुधे। आ एक समय तऽ अपने एते नहि बिगड़ियौ। अते अहाँ अथी नहि हो, शांत रहू ने। हाँ कहियौ की कहै छै कहियौ ने तऽ। फेर देखियौ। समय समधिनी हमरा पक्का पसंद है, कुटमैती पक्का। आइयो। कुटमैती पक्का। सर, अच्छा तू तू ई बता, हमरा बचिया के देखले लेकिन हमरा कनिया के देखले लेलियो। ए हकरू जा बेइज्जती बेइज्जती करवा रहल की छथिन। मास्टर साहब? अहाँ लड़की देखेलिए ने सर, अहाँ शांत रहू। हकरुआ कथी देख के शांत? कथी अहाँ के हम शांत बेइज्जती रहतै यौ? करब। हैं? काहे शांत रहबै? आ हमर हमरा से बियाह करना आयल छलो, हमर बेटी से बियाह करना आयल ऐसे छलो। नहि कहलहुँ हँ। देखू ने, वएह समझा रहल छी। समझ ई तऽ कथी ई बाप तऽ बात समझ रे, नहि कहू, हमरा समझ नहि हमरा कहू। सब एहन बियाह नहि करे के, बुझलौ कि नहि बुझलौ? देखू हकरुआ, बेटी अहाँ हमरा कुमार बेइज्जती रहतै, करवा बियाह रहल छी। करतै, मास्टर यौ। साहब, अहाँ पहिलहु से चाल चलन ठीक रहै छै, हमरा शक हुए अहाँ जरे हे या भगवान। बेइज्जती हो। सबसँ बड़का तऽ अगुआ के ए, चुप! कथी बड़ काम में कैसे करै छियै बौआ शांत। चाचा छी कि बच्चा छियै सब हैं यहाँ रिश्ता जोड़े लेल की कथि करै छियै सब? बौआ ए, बौआ, अहाँ समझ देखलियै तखन से देख सर, अहाँ शांत हो ने, शांत हो। ई लड़की देखला हमरा हमरा देखियौ। घरवाली के देखला ले। समझ अहाँ हमर बात नहि फेर समझी समझलियै। कुछ नहि करब, समझी नहि करब, अहाँ रिश्ता नहि करब तऽ नहि करब। हम नहि करब। नहि करब। मास्टर साहब, ठीक नहि होत। ठीक की होतै? हम एकदम करबै ठीक। हमर बात तऽ अहाँ नहि बुझलियै। की बुझलियै से कहू। आइ कहै के मतलब समधिनी बड़ चिकन छथिन से हम आब कहना। अहाँ देखियौ। आइ हम मास्टर हाँ, साहब देखियौ, हम एकरा तऽ तरफ से हम कहै माफ छी करै छी, हेबे है ओहन कभी मुँह फट है कुछ बोल दे, ओहन कभी है ना। देख के कुछ कहे। बौआ, कुछ यौ। नहीं बोला, पागल भऽ गेलै सब बौआ समझा के। अरे समझ के तू समझावा ना। हाँ, की कहू? एहन आदमी के लाइन अरे। मारि कऽ भगाउ यहाँ से। भगाओ मारि के सब, एक घर कुटुंब नहीं करो। समझ ना नहीं खींच। एकरा समझ नहीं कहू। बेटी के अरे। बियाह करब। ना। जान सोचियो तऽ, बेइज्जती जब करवा बाप देलहुँ आएल तऽ अहाँ। बेटा केहन बेटा होतै केहन यौ? होतै? नहीं, नहीं। ए, हमर बेटा के बारे में अनाप जब शनाप नहीं अहाँ बाजू। अहाँ जब ओ, बियाहल मौगी पर हमर ढोरा डाल सकै छै, तब तऽ बेटा 75 गो पर डालैत हो। समझ गल चुप, समझ समधिनी समझी तऽ बिल्कुल नहि कहि सकै छी, समझी नहीं, खबरदार। समझा, समझी नहीं, समझा। आयो। समझ रहू। सुनू। तऽ ये देखियौ, गुबुर गुबुर खा के निकलू ना एतऽ से, बेलज्जा सब। अरे, ए, शांत कनियो रहू। शरम नाम के चीज नहि। ए, ना नहीं, तो बदतमीजी से नहीं बाजू। नहीं। गंदा बात समझ देखियो। फेर समझ नहीं कहू। समझ तऽ आयो। नहि कहियौ। हमरा देखियो, हमर कहावत है जे बाप नमरी आ बेटा 10 नमरी। हम अहाँ घर कुटुंब नहीं करब यौ। अरे सर, अहाँ रुकू ने। ए, हमर बात हटो। हमरा तऽ एकटा बात मारि मानै मारि के भगाओ। हमरा सुनू निकलू पहिले अहाँ पहिले, निकलू पहिले एतऽ सुनू सँ। तऽ हमर बात। अहाँ सब एना खिसिया गेलियै समझ के ना तऽ कोनो गे माय हैया यौ। गाल तऽ नहि छू देलियै समधिनी के, एना तऽ नहि बाँहि पकड़ि गे माय, लेलियै गे माय। समधिनी के। अरे, ई ई आई रहे अभी। अरे, शांत रहू ने अहाँ सब। ई कुटुंब कभी भेल। हम देख लै छी, एनी आबू, एनी आबू तऽ। मार मार भगाओ। समझ अरे, जेहन करनी ओहन भरनी हो। मास्टर साहब, अहाँ के अगुवाई खराब है। रुकू ने यहाँ। अगुवाई खराब है। हमरा बेइज्जती करवा दे। नहीं, नहीं, चट्टा पकड़ि के मारि के भगाओ। बेइज्जती करवा देलहुँ अहाँ। अहाँ सब घर कुटुंब करल छी। अहाँ सब हम ओकरा तरफ से माफी मांगै छी। मास्टर साहब, मारियो मास्टर साहब। किया नहि मारियो? अरे, नहीं, नहीं, आप बौआ रे, हम जाइ छी, बौआ रे, हम हमरा नहि रहै वाला छी, हम जाइ छी। हमरा पार्टी में रहना रे। मारि के भगाओ। चलिए। सारा सब एक बात हकरुआ है, ना। आप हमको बेइज्जती करवाए हैं। नहीं नहीं, हम बेइज्जती नहीं कराए हैं। बेइज्जती करवाए हैं। हमको कोनो कसूर नहीं है। कैसे कसूर नहीं है? ए, मारियो ने एकरा, यो एकरा। बौआ रे। भगा, मार के भगा। अरे, अरे, छोड़। अरे ठीक है, सर, तो सुनो, सुनो। चले जाइ छी रिश्ता नहीं, हम नहीं जाओ। करब। नहि करब, जाओ। अहाँ के जहाँ मन वएह ठीक छै। कहावत है, फकरा में जाएके। सब अहाँ ओकरा अच्छा तरफ से छी। माफी मांगे छी। उ कनी छेबे छलै ओहन, हमरा पहिलू शक हुए। तब उन लोग जे नहि सब करब, भेल माफ बेटी के करब, बियाह तब चलै ना। छी। अही द्वारा हम बर्दाश्त बड़ कर नीक केली, ठीक छै। आ नहि करेलियै बेटी के बियाह तब ने करा देती तऽ पता नहि, जे नहि बाप छलै तेने बेटा। जाय कतऽ छी ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने? ठीके कहै छथिन। अगर नया नया मैथिली कॉमेडी वीडियो देखबा के है तखने झटसन मैथिली टॉनिक यूट्यूब चैनल के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। और हाँ, कमेंट करना नहीं भूलब। बाय।